सवारी गे, हमरा घर में आबी गे न गे मैं आ। आब की करबै हम? ऐ, की कहै छी तू हमरा? हैं, भनसा करऽ देबही कि नहि करऽ देबही? कतऽ गेल रही तू? ए, कतऽ गेल रही? खान कोना नहि गेलियै गे? हाँसू लए कऽ तोरा हम काटबो जाय। कतऽ गेलै भोरे बजा खसुआ? सब काम छोड़ि कऽ भोरे उठल कतऽ बौआ चली? आ कंकोड़ा नहि, घट स्थापना दिना से बोल देबै गे कांकोड़ के। एगो कांकोड़ के बोल देबही? 25 टा आनलियै, सब दिन के एकटा के देबै, ओहिमे अलहू दए कऽ, मसाला पीस कऽ, रस दए कऽ तब चलतै। रे, दसमीमे लोग ककरो बेटा देश विदेशमे छै, ककरो बेटाके मास्टरी नौकरी भए गेलै, ककरो इंजीनियर भए गेलै, कोइ पुलिस भए गेलै, कोइ सै असै भए गेलै, तऽ ओ कौबला केने रहै, निके सुखे हमर बेटा कमेते रहतै तऽ दसमीमे छागरके बलि देबौ, आ तू काकोड़ लाबली। आ हमहूँ जे जेबै जीरी झाँटै लए पंजाबके मे, आ हमहूँ कांकड़के बोलि देबै ने तऽ जहिना 500 टाकाके पत्ती लगै छै तहिना 1000के पत्ती लगतै। कांकड़के बोलि नहि पड़ै छै दसमीमे, छागरके पड़ै छै। ओना भारदह आरमे पारा बोलि पड़ै छै, छागर बोलि पड़ै छै, आ जकरा बोलि भोग नहि होइ छै से घेराके, झिङ्गाके बुझै छी ने घेरा? हँ। तरकारी जे खाइ छी लत्तीमे, से घेराके बोलि पड़ै छै घरमे, करिया घेरा झिङ्गा। मैं भी अपन करिया बरद छै तकरे बोलि दए दे। एगो या करिया बरदके बोलि होइ छै, छागरके बोलि होइ छै, ककरो घेरा झिङ्गाके बोलि पड़तै। हँ, ओना भारदा आरमे कंकालीमे पाराके बोलि पड़ै छै। नहि गे, हेगे लोगे के पड़ो तऽ ककरो धिये बुद्धि जे तकरा केना काटि दै छै। किया ने गेलियै हमे? लोकके की मति छै? सब जीवके रामलाल भगवाने ने जन्म देने छै, हमरो तोरो देलकै। आँय, जते चुट्टी पिपनी माल जाल छागर पाठी सब 56 करोड़ जीव छै, सबके भगवाने अवतार केने छै। नहि गे, हमरा एक बेर मंदिर में जाके बोलि चढ़ा देतू। ए, एना सुन तऽ, मनुष्यके अतै अतै इएह हेतै बकलेलहा कहिया बुझतै की जनमल है हमरा ई मुँह दूसा। है, हमरा विचार से ई जे जे हमरा ई बोलि देबही तऽ देवता बेसी मानतै। बेसी? हँ। ने एक तऽ लोकके दिमागमे आब खाय खातिर घुसल छै कि केना हैं, आ ओकरा बोली नहि छै छागरके तऽ कतना हजार के हजार छागर कटि जेतै ओहि। अरे कान कोड़ेला के ओ नहि रह रे। कोना के आबै छौ काकोड़ लए कऽ? ककरा ओना उघा देने छी पटरी? कै काकोड़ लए कऽ नहि आबै हमरा अंगना भरि दशमी? कै भरि दशमी नहि आ पूजा होइ छै हमरा अंगना। दशमी काकोड़ लए कऽ नहि अरे। ओहो काकोड़ लोकके दशमी आओर पूजा पाठ जे नहि रहल ने कोनो घरमे देव धरम तऽ लोग लाबलक खेतसँ, ओहो काकोड़ खाइ छै तऽ ओ ऋणके अपना अलगमे खेलक। आ बोलि होइ छै काकोड़के? बोलि होइ छै कतहु सुनने रही? एवरी दाबी में हमरा एकटा दसैमे अथी कीन दिअ। कथी? अथी सारंगी। अच्छा, कीन देब। एना एना जे बजबैत रहै छै। आइ ओकरा बोली नहि छै छागरके तऽ कोइ काटि दै छै। यदि बोली रहै तऽ काट अपना बेटाके कोइ देतै अगाड़ी काटै लए? एको लाख देतै तऽ देतै कोइ? ई लोकके दिमागे की ने की छै। देवता कहूँ कहतै कि जे हम जीव कला हमरा काटि कऽ, ई तऽ लोकके मन सनकी छी, अनका बेटाके काटि दै छै। अच्छा, लोकके मन सनकी छै माय गे, से बुझि गेलियै। खाय हमरा एकटा सारंगी कीन दे, सारंगी सारंगी। ओ एना एना जे परीक्षा नहि, लैत रहै छै। नहि। हम कहै छियै की कहिया सिखतै, कहिया बुझतै? कहै छौ ने छागर हमर एना एना जे डोलबै छै मुड़िए पर, फूल अक्षत सुपारी पान दै छै ने, एना एना मुड़ी डोलबैत रहै छै ने। हँ हँ हँ। हम हँ। कहै छै कि हमरा तऽ आब काम बड़ी सुफल हेतै, हमर छागर तऽ खूब परीक्षा लेलकै, एकदम खुशीसँ लेलकै। खुशीसँ नहि लेलकै रामलाल, भीतरी कानैत रहै छै, ओकर जीव उड़ल। कहै छै हम कोन बेजा केलियै जे हमरा काटै छी, हमर कोन गलती छलै? बाप रे, तोही टा बुझै छै, ओहि आदमी सबके जे छै से मनमे नहि छै जे एकर ओकरा तऽ बोलिए ने छै तऽ मुड़ी डोला कऽ कहै छै हमरा नहि काटऽ, हमर कोन गलती छै जे हमरा आइ बलिदान दै छऽ? हँ, अपना बेटाके कोइ देतै? तोही सोची, देतै? हमही देबै तोरा? करोड़ो दे देतै तऽ तते महात्मा ने बनि जाइ छी। महात्मा। सौंसे दुनिया के तू ठेकेदारी लेने छी। से तऽ नहि लेने छियै, लेकिन नहि कटना चाही अनकर बेटाके, अनका जीवके। बोली नहि छै, बोली रहितै ने उठा लै छै पचेगा ओकरे काटि। सोचे में आगे काटैत कला कते लहू बहैत हेतै। खून छुरका फेकैत रहै छै। जी ऐंठ केना के मरि जाइ छै। म्या! बाप रे बाप, लगा बेटा के ओना मारते तऽ कहत कोन दशा हेतै। आ छोड़म छोड़ चलते आ। बाप रे, सतमी दिन तऽ बाप छोड़म छोड़। भारदमे 500 पाड़ा 600 पाड़ा कटि जाइ छै, हजारो पर चलि जाइ छै। कोनो हम ठीक नहि। कहलिए कांकोर के मायगे खून नहि होइ छै, उ बोलि देबै तऽ ठीक रहतै। नहि, खून सब चीजके खून बराबर छै, भगवाने सबके सिर जाना छै, जनम ऐ छै। कांकोर के टांग हाथ तोड़ि दै छी तऽ कहाँ खून निकलै? ए निकलै छै ने, बिन खूनेके ओ जियल छै। बिना खूनसँ कोनो चीज नहि जियल छै, बिना खूनसँ कोनो चीज नहि जीतै। खूने पर जियल छै सब चीज, सबके पैदा जाना छै ने। काकरो बेटा बेटी जन्मेना हेतै ने, अंडा रहै छै ने। हैं, कोन चीज नहि जन्म दै छै? हम तोरा जन्म देलियौ ने। हैं भाई, हमरा बुद्धि फुरि गेलो माय। एहन काम नहि करी है जिंदगी। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम, विनम्र अनुरोध करऽ चाहब, जीव हत्या नहि कयल जाय। भगवान भगवती मैया दुर्गा मैया लड्डू फूल पान सुपारी के भूखल छै, न कि लोक के बच्चा के अगर बोल दे कोनो ठिना तऽ ई शोभनीय हेतै? तहिना परमात्मा जते भी पृथ्वी पे जीवा जन्तु छै सबके सृजित वएह करना छै। तैं अगर सकै छियै बलि छोड़ू, जीव हत्या बंद करू और लड्डू पान सुपारी चढ़ाओ। मन मन लड्डू चढ़ा दो, 5 किलो लड्डू चढ़ा दो, 10 किलो लड्डू चढ़ा दो, माता वही में खुश रहते। 2 किलो दूध ढारि दो, रिसाल के दो ओकरा। अने बोल चढ़बै लए लए जाइ छियै आ अंगना मे ने इन्होर पानि दए दै छै। एना काटि कऽ पानि देलक जेना डारि हँ। खाइ छै तहिना ढार देलक चोट। एक रति नहि, एहन एहन जीव पर जीव के नहि हत्या करू। दया करू, ठीक ने? हँ, कनि ममत राखू हे। प्रणाम, ओकरा प्रणाम। बोली नहि छै, अनकर बेटा छै, नहि बजै छै तें ने काटि दै छै। एहन हत्या सब नहि करू, नहि करू। नमस्कार।